जय मिथिला। हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हर न्यूज़के स्टार्टिंगमे हमसब कहै छी जय मिथिला, कियाकि मिथिला ओ धरती छियै जतऽ जनक जननी जगदम्बा यानी कि जनक दुलारी सीता माताके जन्म होइ छनि, धरतीसँ ओ जन्म लै छथि और ताहि दुआरे मिथिलाके धरतीके उर्वर मानल जाइ छै। जे एतुका जे धरतीमे एतुका माटिमे जे दम छै ओ हमरा नहि लागैत अछि कि कतहु आओर देखऽ लए भेटैत अछि। एक तरफ अयोध्या जतऽ रामललाके मन्दिरके निर्माण भऽ रहल छनि आओर अयोध्याके लोकसभ एतेक खुश छथि, अयोध्या नहि पूरा भारतवर्ष एहिसँ खुश अछि, आओर दोसर तरफ मिथिला। हमसभ एखन दरभंगा VIP road Bengali टोलामे छी, जतऽ अपने सबके बता दी कि 25 तारीखके एतऽ जगत गुरु राम भद्राचार्य जी पधारता और एतऽ मौनी बाबा हमरा सब संगे छथि, हुनकासँ बात करब, कियाकि एकटा मंदिर एतऽ निर्माण होबऽ जा रहल अछि जे दुल्हा दुल्हिनके मंदिर हेतनि, जतऽ जानकीके स्थान भेटतनि, जानकीके धरती पर जानकीके स्थान देल जेतनि और भव्य मंदिरके निर्माण होमय जा रहल अछि। ताहि विषय पर हमरा सब मौनी बाबासँ बात करब और जानब जे की केना प्रोग्राम छै। 25 तारीखके रामभद्राचार्य जी एता और काल्हि जे छै से महाराज अनिरुद्धाचार्य जी सेहो एता, तऽ केना की छै? जय सियाराम। बहुत अपार हर्षके बात जे हमरा अपन एगो सोच भेल आइ 10 साल पहिलेसँ जे मिथिला ई पूरा देशमे नहि, ई पूरा विश्वमे हमरा मिथिलाके चर्चा होइए आओर किशोरी जीके चर्चा होइए। तऽ हमरा एगो सोच भेल जे एगो हम श्री सीताराम दुल्हा दुल्हिन भव्य मन्दिर निर्माण करी आओर जाहि जगहपर हम सोच केलहुँ हन ई पूरा बिहारके पूरा मिथिलाके वैष्णव चतुर्भुजी सम्प्रदायके आचार्य गजी पचाढ़ी स्थान ई सदैव यऽ 300 वर्ष पुरानसँ श्री साहेब राम बाबा, जतऽ कि हमर एखन समाधि लऽ के 300 वर्षसँ ओ समाधि लऽ के जिन्दा छै, जेना किशोरी जी गेल छलथि ताहि प्रकारके हमर श्री साहेब राम बाबा जिन्दा छथि। ओहि स्थानके ई छावनी पचाढ़ी छावनी मिथिलाके हृदय स्थली दरभंगा बेलभद्रपुर बंगाली टोला आओर VIP रोडमे एतऽ हम ई सोच केलहुँ हन जे श्री सीताराम दुल्हा दुल्हिन मन्दिर बनाबी। देखल जाउ, हमसब अयोध्याके आइ मन्दिर भेल हन तऽ पूरा देश विदेशोमे लोक एहिके लेल बहुत खुश होइए, बहुत खुश होइए। तऽ अयोध्यामे तऽ राम जन्मभूमि मन्दिर बनि रहलै हन, ई आओर बहुत दिनसँ ई चर्चा चलै छलै जे आइ हेतै मन्दिर, काल्हि मन्दिर हेतै, मगर आइ ओ बाल गोपालके कृपा, ओ रामलला जी कृपा जे ओ हमसब मन्दिरके काज देखै छी आओर हमरा बुझाइए 24मे उद्घाटनो भऽ जायत। तऽ ई एखन जे हम श्री सीताराम दुल्हा दुल्हिन मन्दिर बना रहलहुँ हन बेलभद्रपुरमे बंगाली टोलमे, तऽ हमर सोच यऽ जे एहि किशोरी जीसँ हमरा सबके प्रतिष्ठा भेल हन। आओर अहाँ जे चर्चा केलहुँ स्नेहा जी जे एहि माटिमे बड़ा शक्ति छै, ई सही बात छै जे एहि माटिसँ इएह एगो भूमि छथिन जे भगवती अवतार लेलखिन। ओहिपर हम अपन सोच केलहुँ जे एगो श्री सीताराम दुल्हा दुल्हिन मन्दिर बनाबी जे कोहबरके रूप, जाहिसँ आइ ई पूरा देशमे विदेशमे मिथिलेवासीके सौभाग्य मिललै जे रामजी दुल्हा बनिके एहि मिथिलामे एलखिन। ओ शक्ति हमरा किशोरी जीके जे हुनका खींचके अनलकनि आओर ओहि जगहपर हमरा सबके ओहि चीजसँ मिथिला हमसब कतहु जाइ छी तऽ परिचय दै छी जे हम किशोरी जीके भूमिसँ छी। ओहिमे हम एगो कोहबर रोपिके श्री दुल्हा दुल्हिन मन्दिर, हमरा सबके ई दुल्हा दुल्हिन शब्द बड़ा सुन्दर शब्द यऽ आओर बड़ा कोमल शब्द यऽ, तऽ एकर हम 25 तारीखके से अप्रीलमे इएह 25के 29के जानकी नवमी छी, ओहू जानकियो महोत्सव हम मनायब। आओर 25 तारीखके जे एखन जे रामजीके चर्चा केलहुँ हन जे राम मन्दिरके, ओहि राम मन्दिरके श्री जगतगुरु राम भद्राचार्य जी कोर्टमे जाके गवाह देलखिन, तहन जाके ओहि मन्दिरके काज प्रारम्भ भेलै हन आओर ओहि कोर्टके ओहि गवाहके साबुत सत्तापन पायल गेलै। ओ श्री जगतगुरु रामभद्राचार्य जी अपना हाथ द्वारा कर कमलो द्वारा एतऽ आबिके 25 तारीखके ओ भूमि पूजन करता। आ हम छी जे जतेक जल्दी हमर मन्दिर कार्यक्रम प्रारम्भ हुए, मन्दिर कार्यक्रम हम प्रारम्भ करब, ओकर ओहिके लेल हम ओहिमे लागल छी। आओर काल्हि 24 तारीखके हमरा सबके बीच जे एखन कुशेश्वर स्थानमे आयल छलथि अनिरुद्धाचार्य जी महाराज, ओ हमरा ओतऽ बुलाहट भेल छलै, हम ओतऽ गेल छलहुँ, आमंत्रण गेल, बहुत नीक ढङ्गसँ आधा घण्टा बातचीत केलथि आओर हम दुल्हा दुल्हिन मन्दिरके चर्चा केलियनि आओर कहलनि जे सरकार ओतहु चलि कऽ अगर अपनेके होइ इच्छा तऽ ओतहु चलि सकै छी। तऽ कहलखिन नहीं नहीं अवश्य आएंगे। काल्हि 24 अप्रीलके ओ सेहो हमरा सन्ध्या समयमे अपन आबिके एक आध घण्टा 2 घण्टा अपन एहि किशोरी जीके मन्दिरपर आओर किशोरी जीके चर्चा करता। तऽ हम मिथिलावासीसँ आग्रह करै छी जे ओहिमे आबी आओर श्री जगतगुरु रामभद्राचार्य जी महाराजके दर्शन करी, जेकि बिना नेत्रहीन छथि आओर चारो वेद छबो शास्त्र एहि सबके हुनका ज्ञान छनि, विद्वान अखण्ड विद्वान छथि, जिनका कि एखन मोहन मन कहल जाय जे काली कवि कहल जाइ छनि, कालीजीके रूपमे उस लोक मानै छनि। तऽ निश्चित रूपसँ हुनका आबिकऽ हम दर्शन करी आ हमरा सबके सौभाग्यशाली छी जे एहि मिथिलामे हमरा सबके जन्म भेल हन आओर हम एहि दुल्हा दुल्हिनके मन्दिर बनाके हम अपना जीवनके कृतार्थ बुझब जे हमर जीवनके ई सार्थक भेल। तऽ अहूँ सबसँ आग्रह निवेदन जे जेनाही आइ राम जन्मभूमिमे पूरा देशके लोक एक एक रुपैआ दऽ कऽ मन्दिर बनेलखिन, तेनाही पूरा मिथिलावासी देशके लोक राज्यके लोक एहिमे एक एक रुपैआ दऽ के किशोरी जीके मन्दिर बनाबी आओर एकरा एहिमे सब अपना भाग्यके सौभाग्य करी। बहुत नीक बात अहाँ कहलियै जे बहुत सालसँ रामललाके मन्दिर बनतनि, एहि बातके जे संयोग छै से नहि बनि रहल छलै, आओर आइ किशोरी जीके मन्दिर बनतनि एकर संयोग वएह जगतगुरु रामभद्राचार्य द्वारा हेतनि जे ओतऽ गवाही देलखिन तऽ रामललाके मन्दिर बनलै, बनि रहल छै, आओर आब एतऽ मिथिलामे आबिकऽ भूमि पूजन करथिन तऽ किशोरी जीके मन्दिर बनतनि। तऽ एहि संयोग दऽ की कहबै? एहि संयोग दऽ ई कहबनि जे हमरो सोच जेनाही आइ राम मन्दिरके बहुत दिनसँ चर्चा करै छलै लोक जे कहिया हेतै चालू, कहिया हेतै चालू, तऽ एहिसँ पहिलैयो हम बहुत बेर चर्चा कऽ देलहुँ हन जे एतऽ हम दुल्हा दुल्हिन मन्दिर बनायब। तऽ हमरो संजोग नहि लागैए, किशोरी जीके एहिबेर कृपा छनि, बुझाइए जे किशोरिए जी कृपासँ ओ पुनौरामे अबै छथिन सब साल। तऽ हम गेलियनि जे सरकार हमरो कनि मन्दिरके कार्यक्रम कऽ दिअ, ओ हमर स्वीकार कऽ लेलखिन। तऽ हम बुझै छियै जे ई किशोरी जी कृपा छियनि जे एहि से एहि जानकी नवमीमे ओ आबिके अपन एहि कर कमलोसँ ओ अपन उद्घाटन करता आओर शुरुआत करता। तऽ अपने सब सुनलहुँ जे मौनी बाबा द्वारा एकटा बहुत नीक कार्य होमय जा रहल अछि जे किशोरी जीके मन्दिरके दुल्हा दुल्हिनके मन्दिरके निर्माण होमय जा रहल अछि। ओहिमे जे सहयोग करऽके इच्छुक रही जरूर करी। आओर हम इएह कहब कि जखन रामलला के मंदिर बनि सकै छनि, राम मर्यादा पुरुषोत्तम कहेला जखन सीता त्याग केली, सीता के त्यागेसँ आओर सीतासँ विवाह भेलनि तखन ओ मर्यादा पुरुषोत्तम के नाम हुनका भेटलनि। तऽ आखिर किशोरी लेल किया नहि, जानकी लेल किया नहि, जे मिथिला के छलियै। आओर ठीक कहलथि है बाबा जे जखन हमसब परिचय दै छियै तऽ हमहूँ सब बंगालोमे रहिते ई कहै छलियै जे सीता जी जतऽ के छथि ओतहि के हमसब छी। तऽ बहुत एकटा गर्व महसूस अछि होइत अछि जे ओहि धरतीके हमसभ छी, ओहि भूमिसँ छी जतऽके सीताजी, जतऽ सीताजी जन्मल छलथि हँ आओर जतऽके ओ छथि। तऽ ई बहुत बड़का बात अइ, अपना आपमे एकटा गर्व करऽके विषय छै। हमरा सब सङ्गे महाराज श्री मदन मोहन दास जी छथि, हुनकासँ बात करब आओर जानब जे एतेक जे भव्य मन्दिरके निर्माणके अहाँ सब स्वप्न देखलियै यऽ तऽ तकरा बारेमे की कहऽ चाहबै आओर केहन लागि रहल अइ, अनुभूति केहन भऽ रहल अछि? अनुभूति तऽ बहुत बढ़िआँ भऽ रहल अछि आ स्वप्न देखलियै हन। गीता जीके तेसर अध्यायमे 27वां श्लोक छै जे प्रकृते क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वशः अहंकार विमूढ़ात्मा कर्ता मिति मन्यते। सब पहिनेसँ कयल छै आ कोनो भक्तके हृदयमे जे कोनो इच्छा प्रकट होइ छै ओ कार्य पहिनेसँ सम्पन्न भेल रहै छै। तऽ दुल्हा दुल्हिनके मन्दिरके श्री मौनी जी महाराजके हृदयमे प्रकट भेलनि इच्छा, तऽ ई पहिनेसँ भऽ गेल छै। हमसभ तऽ केवल देखबैके लेल, हाथी दूटा दाँत होइ छै, देखबैके लेल बाहरसँ हमसभ करबै, ओ तऽ जखने इच्छा भेलनि तऽ भऽ गेलै, पूर्ण भऽ गेलै। कहावत छै जगके मालिक जगदीश। आओर रामजीके से महत्व, रामजीके नामके विशेष छनि, लेकिन रामोजीके नामसँ विशेष महत्व छै सीता नामके। भविष्य पुराणमे एकटा श्लोक छै, सहस्रम राम रामेति जप्तम येन धीमता सीता नाम नाच तस्यैव फलम गेम तत्सम। जेना एक राम नाम हजार विष्णु नामके बराबर छै, ओहिना एक सीता नाम हजार राम नामके बराबर छै। आओर अयोध्याके मस्तक कहल गेलै हन, आओर मिथिलाके कहल गेलै हन तिलक, अयोध्योसँ बढ़िकऽ मस्तकके शोभा तिलकेसँ छै। तऽ एहिठाम दुल्हा दुल्हिनके मन्दिर बनि गेलासँ से की कहै छै, अयोध्योके की कहै छै नाम हेतै आ मिथिलाके तऽ हेबे करतै। विशेष की कहल जाय, विशेष तऽ जे किछु चाहब जे अहाँके एतेक रास श्लोक आबैए तऽ किछु जानकी लए किछु दू लाइन भऽ जाय, हम चाहै छी जे अहाँ अपने जे हमरा सबके श्रोता छथि हुनका सब लए। जी देखियौ, मिथिला तऽ सदासँ देनिहार रहलै। रामजी सकल विश्वके छथिन दाता तीनू लोकके, लेकिन श्री काशी नरेश कुलगुरु छथिन काश जीवा स्वामी, ओ लिखलखिन हन जे सिया जी के सर करि सकत न राम, या को न्याय करही बेलागी यहाँ न हटको काम, जग में राम जनक देवैया राम लेवैया काको ऊँचो धाम, आ जग में प्रथम सिया कही पाछे परत राम को नाम। किया तऽ रामजी जनकपुरमे आबि कऽ से माँगता भऽ गेलखिन हँ, मँगनहार भऽ गेलखिन हँ, आओर जनकजी देनहार, ताहि लऽ कऽ से सियाजीके नाम पहिने अबै छनि आ रामजीके नाम पाछू अबै छै। सीताराम कहै छियै, पाछू अबै छै। ई काज जो स्वामी लिखलखिन हन। तऽ एहिठामके मिथिलाके महात्म आओर दुल्हा दुल्हिन मन्दिरके महात्म की कहल जाय, लिखल छै जे दुल्हा दुल्हिन मन्दिरके महात्म लिखल छै सम्बन्धमे जे विवाह दुल्हा दुल्हिन स्वरूप जे छै, एहि स्वरूपसँ बढ़िकऽ कोनो स्वरूप छैहे नहि दुल्हा दुल्हिन मन्दिरके। आओर मिथिलामे तऽ भगवान सदा दुल्हा दुल्हिनके रूपमे रहै छथिन, कहै छै कोहबरमे कहै छै। तऽ मिथिलाके सम्बन्धमे विशेष की कहल जाय, ई जखन बनि तऽ जेतै निश्चिते, किया जगमाली जगदीश जे बढ़िआँ काज भक्तके हृदयमे, मुनिजीके हृदयमे भऽ गेलनि, ई तऽ महान तपस्वी छथि, तऽ ओ पूरा पहिने भऽ गेल छै। ओ तऽ बाहरसँ जेना महाभारत छलै हन, भगवान कृष्ण महाभारत होइसँ पहिने विराट रूप देखा देलखिन जे मृतकों से पटी हुई पहचान कहाँ इसमें तू है। तऽ पहिने महाभारत भऽ गेल छै, अर्जुनो जी देखेलखिन हन, तहिना ई मन्दिर बनि गेल छै पहिनेसँ। हिनकर हृदयमे इच्छा भेलनि से भगवत इच्छासँ प्रकट भेलनि, आ जे भऽ गेलनि तऽ ओ पूरा भऽ गेल छै निश्चित रूपसँ, ताहिमे शङ्काके समाधान कोनो बात निश्चित रूपसँ ओ भऽ गेल छै। बहुत नीक बात कहलथि है जे जे एहि धरती पर जे भी किछु होइ छै ओ परमेश्वर पहिलेसँ तय केने रहै छथि। बस हमरा अहाँके ककरो एहन सौभाग्य दै छथि जेना मौनी बाबाके ई सौभाग्य देलखिन हेँ जे ई यश हुनका भेटनि जे ओ किशोरी जीके आओर रामललाके एक सङ्ग मन्दिर बनाबथि, दुल्हा दुल्हिनके मन्दिर बनाबथि। तऽ हर चीज जे छै विधाता पहिलेसँ रचि कऽ रखने छथि, हम अहाँ तऽ बस ओकर एकटा पार्ट छियै जे खेला रहल छियै, बाँकी सब चीज तय छै। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।